कतऽ हेतै बियाह नहि हेतै छौड़ाके जे हमरा तऽ थाहे नहि भेटै छै। कहै छै जे सब गोरेके एकटा कनिया लिखल छै, हमरा फेकनाके नहि लिखल छै। बेसी लिखल नहि है कि अहाँ होय नहि दै छी से कहू तऽ? आँय, हम ई हुअ नहि दै छियै। तब कथी बरतुहारी अंगनामे अबी है, अहाँ घुमा घुमा जे दै छी बरतुहारीके, केना होतै? परसुओ खुमा बरतुहारी आयल छलै, घुमा देली, कते नीक 5 लाख टका दै छलै, गाड़ी दै छलै, आब कथी चाही? आँय? आँय ये, हम बुझै छियै, एकटा बात कहू तऽ, एके मायके कोखिसँ जनमल छियै। हाँ। हमर बियाह भेलै, अहाँके बाबू 10 लाख टका, एकटा करिया गाय, निर्मलीमे 1 कट्ठा खेत देलकै, तब ने बियाह केलियै। से बात हम बुझलियै। मानि कऽ चलू अहाँके भाय अहूँ सनके रहै तब ने। भाइयोके कनिका देखियौ केहन हब, दिन पर दिन मोटायल जाइ हब, एक नम्बरके कारी हब, अहूँ सनके हब से कहू। अरे जवान भेलै, 18-20 सालके भेलै, मस्त जवान छै, तऽ मोटेतै नहि, डटेतै नहि तऽ केना हेतै? देखू, अखन के जमाना में ने दहेज दै ला तैयार रहे लड़की सब, लेकिन करिकबा घर वाला नहीं खोजत रहे है। करिकबा छै? ए बाप रे, अपना आपके तऽ अहाँ तऽ एकदम अथी बुझै छियै जे हेमा मालिन जे कनिको जे साँझ पड़े ने तऽ अहाँके भाय सुझाइत नहि रहे, तते करिकबा हबो बात करै छी। तऽ कारी छै जे कमतीमे नहि, मानि लिअ 10 लाख हमरा देलकै तऽ ओकरा कमतीमे 8 लाख, एकटा मोटरसाइकिल, मोटरसाइकिल बाप जनम नहि चढ़लहुँ हँ कते दिनसँ, एकटा मोटरसाइकिल कमतीमे देतै तब ने बियाह करबै ये। अहाँ ओहि के जे आस में रहबै ने तऽ बियाह नहि होतै ओकरा एहि लगन में, हम बुझै छियै। फेर पौरके के आस रहतै आ पौरको फेर तेसरे के आस रहतै, बुझलियै? अहीं कहू तऽ, एते साल भऽ गेलै बियाहके, घरसँ लऽ कऽ बाहर तक सब हम अकेले करै छी, गाय भैंसी घास खेती पथारी घरके काम धंधा खाना पीना, हम कते सकबै? हम आदमी नहि छियै? हमर देह नहि थकै है? आ हम नहि करै छियै? करै छी हम, बुझली, अहूँ हाथ बटाबै छी, लेकिन हम कते दिन सकबै से कहू तऽ? कमसँ कम बियाह कऽ कऽ जे घरमे चलि एतै तऽ कमसँ कम कनिया घरोके काम तऽ करतै, दुनू प्राणी अपन खेते पथारी करब। आँय, खेत ओहने है, करब एकरा खेतमे धान निकलियै हम सकबै तब ने करबै। आ कनिया जे रहती घर तऽ घरके सब कुछ करती धरतै तऽ खेत हेतियै कि नहि हेतियै? जीवन मरण आ बियाह लिखल अछि, बुझलियै? जाहि दिना लिखल हेतै ने ताहि दिना धैर्य छोड़ि कऽ लए आनतै हमर फेकना, अहाँ टेंशन नहि लिअ। हमरा परसू वाला जे बरतोहार छल बड पसंद, लेकिन अहाँ कहलियै नहि करबै ने, ओ दुआरे कैंसिल भऽ गेलै। केना करबै ये? 2.5 लाख टका दै छलै तकरे से बियाह करबै? रो हम देख गाय के देखै छी कनि कुटी साँझ। दियौ ने पानि, दऽ दियौ ने गायके, हमहूँ भात चढ़ेने छी, जरबो करतै। छोड़ा के एक बेर अंगना में रह जा, माल जाल के खाय ले नहीं दै छै। देखो हो, कभी नहीं देना, भूखले रह। अभी कोई देनहार छौ? कोई छौ देनहार? राम लाल भैया। हाँ। की हाल खबर छै? ठीक छै। तोरा भाई फेकना के तऽ बियाह है छौ ने, हम बहुत बढ़िया ऑफर लए के आयल छियै की। ए, ऑफर लए कऽ? हाँ। कथी बम फड़ ऑफर? ऑफर, बियाह करे वाला ऑफर कहै छियै। चलिए ने, कोन ऑफर रे? तोहर तऽ आधा बात सुनै छियै, आधा बात बुझबो नहि करै छियै। ऑफर की लाते हो, कहलियै ने कि हमरा एगो साल छै बुझला, ओकरा साल के ने हाथ कनिकला तेल छै, मात्र हाथे टा तेल छै, ओकरा बाद जे छै ने- और किछो नहि ने टेढ़ छौ? ना, और सब चीज सॉलिड छै तऽ। सॉलिड छै ने? हाँ। तोर अपने सार छियौ कि पितियौ? हमर पितियो साल छियै। अरे तोरा कहना से करतौ? हाँ, तऽ हम सब बात फिट कल गेल तऽ ओकरा ललका के खोजी तलाशी कऽ लै छै की, तऽ ओकरा जे छै ने तोरा बैठ ने। 10 लाख टका देता बुझला। 10 लाख? हाँ, 10 लाख अरे टका बाप रे। आ एकटा मोटरसाइकिल देता। मोटरसाइकिल देता? हाँ, यहाँ निक वो फालतू नहीं ठोकला बा बुझला। ए सुनै छियै ये कनिया? अरे लियो, बाप रे बाप, बड़का ऑफर ये ले, ये देखी नसीब में लिखल रही छै तऽ भाइये जाइ छै। तू कथी ऑफर लए के आयल छी। कोनो ऑफर या? गलत बाजी। खुशी रह। बाजी, हम कथी कहलियै कि हमरा एगो पितियोत साल छै ने, ओकरा हाथ खानी तेल छै, तऽ तै के तेल जे छै ने तै के वादा छै, कहलकै 10 लाख टका आ 10 लाख। अरे बाप। आ एगो मोटल साइकिल आ ललकी तऽ बड़ी सुपल हित जबरदस्त छै, काटे वाला नहि छै, बुझला? आइए ओके बाद ओते खराबो नहीं है हमर दियोर से, ओकरा हम हाथ टेढ़ वाली से बियाह करा देबै। ए हाथ हल्का टेढ़ छै, खाय आरू भात तात खा ले छै ने। सब काम कऽ लै छै ओ, सब काम कऽ लै छै। छोट में पोलियो मारने हेतै। हँ ठीके है, लेकिन हम लड़की के देखब तऽ बातरे बात गाड़ी बढ़ायब। हे तऽ अहाँ देखते कि 10 लाख टका दै छै, एकटा मोटरसाइकिल दै छै। पैसे से भऽ जाए सब कुछ से कहू तऽ? अपना आर के दुनू गोटे मोटरसाइकिल पर से चढ़ाय रही छै। ठीके है बौआ, जा हमरा लड़की के फोटो देखा दो। हे तऽ हम अहाँके फोटो लाबि देब मोबाइल में की? होत। ना ना, ये 9 लाख देते तो क्या लेबै, टेंशन नहीं ले तू। हेट। मोटरसाइकिल लेकिन देते ना? आ देते तऽ रे, कीन के ओतऽ पहिने औडर कल के राखल छै शोरूम में। हँ मोटरसाइकिल लैया हमरा 1000 रहे छै, बुझली की चुसना? हाँ। अरे बाप। आ तोहर मनोकामना पूरा भए गेल, बुझा ने। एते लो जो एक दिन आदमी ना। फोटो देखाया। हेट। आइए केना बात करै छी, हाथ टेढ़ आदमी से केना बियाह करा देबै? हाथ एक रति एना टेढ़ छै तऽ ओहिसँ की हेतै? आओर सब चीज सोझ छै। काम धंधा निमन जकाँ करतै। भैया। हँ। भैया हो। कतऽ रही भरि दिना बौआइत रे? कतऽ रहै छियै? बियाहके तक्करमे रहै छियै। 4 साल दे तू बियाह कऽ नहि देलह। जते बलतुआर एलै सबटाके तू खाली भगबै पर लागल तऽ तोरा खाली पाइ ताही पाइ। सुनै छी, सुनै छी एकर गप सब? हमही भगबै पाछू लागल छियै? देख तऽ आब हमर उमर गुजरल छै, 32 43 पर चलि गेलियै। आब आब कहिया बियाह तलबै? 32 से 40 पे चलि गेलियै तऽ बढ़िया कनिया ने खोज के कह देबो रे, कनि मालो पानी देते, अपना घर से बियाह कह देबो तोरा। अपना घर से बियाह कऽ देबो, हरदम तक्के के भेला में तू लही तक। अरे कनिया सुंदर चाही ने। हाँ, सुंदर ताही। तू छी छाता छाप जोगा कारी, कनिया कमती में हम श्यामला गोर, नहीं तो गोर नहीं तो हम अपनो कनिया जोगा जे तोहर जीवन निर्वाह बढ़िया हेतौ, ओहि फैक्ट्री से जे धिया पुता निकलत तऽ कनि भैया सफा- सुन ने, एगो बात कहियो। हाँ। हम बियाह तो लेलियो। बियाह कए लेली? हाँ। कथी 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 हे बौआ, हम अखन मजाक के मूड में अतबो नहीं छी, तऽ मजाक नहीं करू। भौजी, आइ तक अहाँ ते मजाक केलहुँ? नहीं। भैया तिलियत कहैत यऽ, हम बियाह कऽ लेलियो। ठीके कए लेली रे? ठीके कऽ लेलियो भैया बियाह। हमरा पूछो ता छो ने। की करबै, उमर बीतल जाइ छलै, तोरा आरके कोनो चिंता नहि छल तऽ कऽ लेलियै अपन बियाह दाके। तऽ तू रखबह तऽ ठीक छै, नहि तऽ हम दिल्ली पंजाब चलि देबऽ। ये अहाँके भाइये के खुशी में नहीं अहाँके खुशी हवा से कहू तऽ? हाँ तऽ ओकरे खुशी हमर खुशी की। आब कऽ देलकै तऽ की करबै? घरमे जे नहि रहऽ देबै तऽ सुन तऽ दिल्लीमे जाकऽ तऽ रहबे करतै, अहाँके भाइयो अहाँसँ दूर भऽ जायत। एहिसँ नीक स्वीकार लू, घरमे एतै अपन भाइ, अहाँके भाइ रहबे करत, के साथमे कनियो रहतै। काल्हि भने गाँव समाजके आदमी ई तऽ नहि कहतै ने से केहन कनिया कऽ देलकै ओकर ओकर भाय माय बाबू नहि, तऽ जे कहतै कहतै अपने पसन्दसँ कऽ कऽ लेने है। तऽ स्वीकार कए लेबै? हमरा बच्चा कऽ लू। आ करीक बात छियै, कतौ लड़की वाला जे छै पसन्दो नहि एकरा करै छलै। सेहो बात है ने, तऽ दुनिया समाजके बोलऽके अथी मुँह नहि रहतै आब। तऽ कहै छियै ओके। हँ। अरे भगना। की भैया? हमरो बड़ा मन खुशी भेल बुझली। हमरो भावो आयत एकदम खाना बना के बढ़िया से ठाक के देत खाय ले। ले ओके ला कनिया जात देखा। ओके भैया। हाँ, ओके, सुन नहीं। ना भौजी, ओके। हाँ बुआ। खुद ना बहुत खुश थी। आब जाइ छी हम तनिया लऽ कऽ आबियै भैया। और ले के या। भैया या जल्दी या। तुरंत गेलियै, तुरंत एलियै कनिया लऽ कऽ भैया। एते भाना कहते नहि ने। से तऽ आइ हमरा जे छै से एहन कए देल है, ओहन कए देल है, तोहर बहुरिया एते सुन्दर, हमर बहुरिया एते कारी, से नहि ने कहते। से तऽ आ नहि कोइ गाँव समाजके आदमी बोल सकतै। चलो ऐसरा पिया, रोदा लगै छै। हाँ चलू ने। आबि गेलियै अपन घर भैया। ते भौजी खुद थे जे हम कहलियै बियाह तो लेने तियै, मत पूछू। चलू भैया, गोर लगैतियै। खुश रह, खुश रह। हम कहलियै मजाक करै छै, ठीके कहिए लेली रे? भौजी तऽ तऽ ये कनिया ये अइलियै। अरे देखिए ने, आनिए लेलकै बियाह कए के की? आनि लेलियै। दियादनी। आइ एगो तऽ मुँह के झापऽ कोन छै, हमरा सबके मुँह नहि देखैतै। हमरा अपने तऽ देखै छी देखियौ तऽ ने। हमरा देख के मुँह झाँपता। आ ओनी मुँह घुमा लूँ तऽ। ले। कहाँ कहाँ गए? अरे बा, ई भेलै। ये धक्का ये लगा देखी दबाओ। नहीं आए। गए माँ, गए माँ, गए हम नहीं सोचे छलिए से बहिन यदि आदमी बन जतै गे। गए दादा गे। जे दादा था तोरा हम किया दे दिले भैया के यहाँ दुआले अहाँके बहिन के हम 4-5 साल पहले तऽ लाइन मारे तोरा दोसर ठीक नहीं भेलै बियाह कयल कते अपना के मजाक तजाक करै छलियै हम। ये my बाबू सब कथी सोचते ये। अरे टेंशन नहीं लिए ना। गछरी गई तोरा दोसर घर कोई नहीं भेटलो से हमरे घर में अइले दियादनी बन के। गे दीदी नैन में नैन मिलले, तन में तन मिलले और मन में मन मिलले, तो हम सब बियाह कर लेलियै। तोरा कसले छाती फटै छै और फटबे करै छै तो छाती के छिपाटी गाड़ि के रहबो। और हमर फेकना लाखों में एक, I love you फेकना। गए गए देखियो नहीं ये। तोरी बड़ा समस्या। ऐ घर ले, ऐ घर ले, गे हमर घर है। ऐ घर ले, ऐ। ई रूम तोर छलो चियो नै, जो निकल एकरा से। गे माय गे my. ले अब चल। दो दोसर रूम में अपन डेरा बंदा देखियो। लोटा कमंडल ले अब चल दुनू गोरा, तू बाबाजी बन जा आ हमर बाबाजी नी के घर वाला। हम जानो तो से केरा दिमाग खराब करे छी। या ना बे घर में से के या ना छुड़ा देबे। अब जो सार छले हंसी मजाक करे छलिए सो हंसी मजाक आब सदा के लागी बंद भए गेलै। आब तऽ भाबो भऽ गेल, आब तऽ बजेबो करबै तऽ ओहोमे दिक्कत। आइए देखियौ तऽ छौरी कुमार छै तऽ कते नीक दीदी जीजा दीदी जीजा करै छलै आ काल्हि बियाह कऽ कैले अखन तऽ केना बजी देखू तऽ घर तो तोरा तऽ दीदी कहबो केलको, हमरा जीजाजी कहै लए बिसरिए गेलै। काश लास्ट एको बेर जीजाजी कहि दैतियै तऽ आत्मा जुड़ा जैतियै। घरो से बेघर कऽ देलकै अखन तऽ। हमरा तऽ लगे कनि दिन में कतै घरे से निकलि जो, रूम से मत रह तऽ कतऽ जेबै? घर से किया कहते निकले ले, ओहि रूम में रहबै। चलू अहाँ निकल। एहि कारण से होइए अहाँके तहियो कहने छलियै बड़ तोहारी अभी तऽ बियाह करा दियौ मोटका के गरीबा के पैसा के। चलू ओहि घर में रहबै। चलू अहाँ टेंशन नहीं लिअ, अहाँ कथी लए कानै छी, हम छी ने। रामलाल रामलाल के कनिया जिंदाबाद।